हाट से तरकारी आनऽ लए जे कहलियै सेहो ने हमर देवर आनलखिन। की करियै नहि करियै, एकटा कानसँ सुनै छथिन, दोसर कानसँ निकालि दै छथिन। खिचड़ी कऽ लै छियै, पापड़ तरि लेबै, वएह करै छी। तऽ लोहिया किया चढ़ा देलियै? भौजी, लाओ खाना, लाओ, दियो खाना, दियो। खाना लाउ। खाना दियो ना जल्दी, खाए के छै, फिर जायब, कनी काज छै हमरा, जाय के छै। बौआ, एकटा बात अहाँ कहू हमरा, अहाँके कहिनो लाज नहि होइया? कथी के लाज? पहिले खाना दियो ना। खाना मांगे में कथी के लाज भेलै? अपन घर से खाना नहीं मांग सकै छी तऽ ओहिमे लाज के बात की भए गेलै? से तऽ बुझलियै, कहलियै देखियौ, लोक कहै छै कि बेटीके बियाह करै छै तऽ पूछै छै कए भाय छै। हाँ। चारि भाय होय चाहे दू भाय होय, बढ़िआँ रहै छै, लाठी से लेके आ बल तक ले, पाइ तक ले। की हम अहाँके भैया मूर्खे छथिन। आँय, मैट्रिके फेल छथिन। लेकिन आइ दिल्ली बम्बे रहि के ई घरो रहै नहि रहै ने, पुरना अङ्गनामे सब किछु केलखिन ने, कर्जा महाजन, माय बाबू बहुत छोटे, 14 साल के भैया तऽ रहथिन। एमे खाना की कोनो बात छै? सुनू एमे ने तऽ बोलू ने। पहिने। हम तऽ खाना ना मांगली, अहाँ कथी रामायण सुनाने लग गेलै? ई तऽ सब दिन सुनै छियै हम, एकेटा बात सब दिन घस घस के बजै छै, तोर भाई फेल भए गेलै, ई छै, ऊ छै। आ खाना दियौ हमरा, दियौ जल्दी, लेट होइ छै जाके देखै बड्ड। तैयो अहाँके भाय अहाँके पढ़ेलक लिखेलक, जतबा अहाँके पढ़ऽके रहै ओतऽ तक अहाँके पढ़ेलक। 1.5 कट्ठा जमीन रहै, सेहो जोतवला बिक गेलै। आँय? तऽ बिक गेलै तऽ हम की करियौ ओहिमे, बताउ तऽ? ओ बेचे वाला छलै, बेच देले, पाइ के दरकार छलै, बेच देले खेत। ये बौआ, ठीक छै, बेचै छै लोग एहि दुआरे कि जे बेचलियै तऽ हमर बाल बच्चा चाहे भाय बहिन पढ़ै छै, लिखै छै, कमौतै खोटतै, ओहिसे बढ़िआँ अरज लेतै, एहि उम्मीदमे बेचै छी लोग। ई दुआरे नहि बेचै छै कि हम बेच के चटि गेलियै। बुझली? अहाँके पढ़ाबा लिखाबै लेल जे बेचलखिन। तऽ पढ़ लिख अहाँके लेलियै तऽ की जमीन भेलै? अरजला नहि कहैए हम, हमर घरवाला चाहे हम कहै छी। देखियौ, एना जे अहाँ देखू तऽ ई टाइटू उटू बनबा लेलियै, ई सब मनुख के लक्षण होइ अखनी छै। के स्टाइल चले छै सब, टैटू ई सब मैटू मनुख बनबै के का लक्षण सब होइ छै। स्टाइल चले छै, कमैती फैशन चले छै। कमैती खोटैती असगर भैया कमाइ छी तऽ एते करै छै कर्जा महाजन। घर दुआर, सही समाज, रिश्तेदारी, कुटुम्बता, सब कुछ। अहाँ जे कमैतियै तऽ ओ पाइ बचतियै ने, अहाँ कमाइ अरे नहि भौजी, कमाए अभी तऽ पूरा उमर बाकी छै। अभी देखियौ ने ठीक से मौजदारी होने आयल छै, कमाबे करबै। अभी कोन उमर भए गेल छै हमर, कहू तऽ? अरे, अहाँ समझे के कोशिश किया नहीं करै छी बौआ? ई तऽ जबरदस्ती वाला बात भेलै ने। अहाँ छोट रहियै तहिया अहाँके पाछू सब किछु हम दुनू प्राणी लगा देली। लेकिन अब तऽ अहाँ चार चैला, पढ़ल लिखल, एकटा कहै छी जे महान व्यक्ति छी अपने आप में, तऽ कमा के अरे आनै किया नहि भौजी, छी से हम कहू। जे छै ना एना घर नहीं चलऽ वाला छै बौआ। आब काल के डेट में बताउ, आइ के डेट में तीन टा अगुवैती अलै अहाँके देखऽ ला। आँय, सीधा लोक कह देलकै अगल बगल तऽ अगल बगल से पता लगबिते अबै छै। कहलकै जे कथी जाइ छियै सूरत पर आ ओकरा भाइके आ भौजाइके मुलुर पर? छौड़ा कमाइ छै, बड़ ढेर खाइ छै भाइके कमाइ, आ ओहि इंडा पर, ओहि ब्रह्म बाबा लग, ओहि पीपर लग ताश खेलैत रहै छै। अगुआ उम्हरे से चलि गेलै। हमरा नहि बुझल छी कोनो, हमरा नहि तकलीफ होइए जे हमरा देओरके कहै छी खटकैती चलि जाइए। अहाँ कमबै खोटबै बौआ, नीक घरमे बियाहो दान भऽ जायत आ दू रुपैआ अहीं लए कहै छी, हमरा दुनू प्राणीके नहि देब अहाँ। भौजी, हमहूँ तऽ नौकरी के तलाश में छी, कई जगह इंटरव्यू देलिए, लेकिन बढ़िया नौकरी मिलते थे ना कोनो कंप्यूटर ये उम्प्यूटर कोनो वाला। जरूरी नहि छै। जँ हमरा काम नहि भेटै छै तऽ हम खाइ छी कि नहि खाइ छियै? कोनो मनुख खाइ छै ने, नूने रोटी खाइ छै। आँय, कमाइ छी तऽ चिकन खाइ छै, नीक खाइ छै की? हाँ हाँ अहाँके नहि नौकरी भेटैए, कोनो जरूरी नहि छै सरकारिए नौकरी भेटतै तऽ। सबके सरकारिए नौकरी छै, भैयाके सरकारी नौकरी छै, लेकिन सरकारी नौकरी वाला से बेसी कलकै कि नहि कलकै? ओ तऽ बात आँय? ठीक छै। अहाँ कमाय, एते सुन्दर छी बौआ, देखू कितना सुन्दर अहाँके पर्सनालिटी है। कमायब खोटायब, नी घरमे बियाह दान भऽ जायत, सुख से दुनू प्राणी रहब, अहीं दुआरे कहै छी। आ एना हँसैया, हमरा सब हँसैया। आ भैया बड़ा टेंशनमे, कहियो खैनी नहि खाइ छलैया, कहै छी हमरा नींद नहि होइ छौ रातके, ई बुड़बक लालके बारेमे सोचैत सोचैत आब रातमे हम खैनी खाइ लगलियै। आँय? सुनियो ना, हम तऽ अहाँके तऽ मालूम है भैया एगो कसैली तक नहि खाइ छी। अरे भौजी, हमो तऽ कई जगह नौकरी के प्लान में छलिए, तऽ एक दूगो दोस्तो हमरा बोले कि हमरा फलना फलना जगह कंपनी छै, तऽ ओतौ हम पता लगेलिए, तब वो सब कहै छै बहुत दूर, दिल्ली तीन पंजाब बेर जाय ला कहै छै। तीन ओतऽ बेर नहि चारि जायब बेर हम। अहाँ तीन बेर चारि बेर कहलियै भौजी, हमर टोल पर के छौड़ा सब जाइ छै बहरा कमाय ला, जे हमहूँ जाइ छी, एक बेर देखै छी, ट्राई करै छी कंपनी सबमे। अहाँके हम 2-2 हजार रुपया, 22-22 सौ रुपया भैया से मंगा के देली। अहाँ जाइ छी आ बोखार ओतऽ जाइ छी, कहै छी झूठ की साँच, बोखार लागि जाइए, चलि अबै छी। तऽ एना करऽ से होय? कोइ जरूरी नहि छै कि बाहरे, अहाँ गामोमे कमा सकै छी। अरे, गाम में कथी कमाय भाऊजी? बोतलू अहाँ पहिले पढ़ल लिखल आ आदमी ये के तऽ गाम में कोनो कतौ काज से होइ अर्थ छै? उपार्जन करबै ने कि अहिना जिंदगी काट लेबै से कहियौ पहिने। एना में नहि बियाह दान होयत आ ने जीवन काटऽ वाला। आ हम आइ अहाँ खोल से के कहि दै खाना छी की मांग लेलियै अहाँ? तऽ खाना के काल बात मांग नहि छै। लेलियै अहाँ से हम। अहाँके बा सब दिन खाना नहि दै छियै, दोसर पड़ोसी खुअबै अहाँके। हम मुँह खोल के कहि दै छी, एना में जीवन नहि कटऽ वाला यऽ, कियाकि आइ ने काल्हि जे छै, बुरा नहि मानब, भाईचारा वाला बात छै, भिन भिनाव जाइ ने काल्हि होबे टा करतै। आ हमरा बुझाइए अहाँके बियाह बिना भेल ही हमरा घरमे भिन भिनाव हो जेतै। ठीक छै। कियाकि अहाँ कमेबे नहीं करबै। ए, आ सब दिन हमर घर वाला कतऽ से करे? उ बुढ़ा बुढ़ता कमाइत रहतै कि ओकरो शरीर छी? एना जे करबै जे हेतै बौआ, भीड़ हेतै, जखनी हेतै देखा जेतै। मतलब उ भिन भिन अहाँके मंजूर है, लेकिन कमाबै नहीं की? नहि कमायब हम। आँय? हमर जमीन जगह के कमी छै, ओहि सब बेच बेच के जब तक जिंदा रहब तब तक खाइ। ओ तऽ बात एतऽ आब आबि गेलै, आब जमीन जथा बेच के अहाँ की खेबै? बात करब? जमीन जथा कोनो बात नहि छै। जब अही पर छी ना तऽ आब घर में बुझ लिया अहाँ, बाप रे बाप, बुझ ई सब लिया तऽ कि सुनि के हमर अखने माथा भिन भऽ दर्द भए गेली। जेतै। बुझ लिया कि अखने भिन भऽ गेली, आब एहि घर में अहाँ के लेल चूल्ही नहि फूकतै। केना चूल्ही नहि फूकतै? हम अहाँ के बहू नहि छी। बाप रे, देखै छी तबियत खराब हम भए अहाँ अहाँके के टेंशन बहू सुनि के नहि सब। छी। खाना नहि बनतै? हम अहाँके बहू छी जे अहाँके टेंशन लैत फिरू, आ हमर घर वाला अहाँके बूढ़े बूढ़ तक कमा के खुआएत, पढ़ेलक लिखेलक। हमरो दोस्त सबके तऽ भौजी सब छै, एना करै छै, तोरे जकाँ करै छै। ना, हँ? भौजी छै। आ काल के डेट में कहै छी जे मुख्तार बनि जेबही कि हमरा ला कौन क्या किया, कौन क्या किया। हम नहीं बुझै छी टोल पड़ोस के बात, हमहूँ समाजे में रहै छी आ सबके घर के लीला जानै छियै। हमरो पर ई बीतऽ वाला छै। बुझलियौ कि नहि कमैली तऽ आइ अखने से भिन छी अहाँ। केना भिन भए गेलियै? केना भनि? हमर दोस्त सबके जे भौजी छै, अहाँ बताउ। हम दोसर के किछु नहीं जानै छी बौआ। हम कते दोसर दोस्त के सब किछु हमर नहि कते जानै नीक छी। नीक से अथी करै दोस्त छै। कमा के देत होती घर में, किया हाँ? नहीं देते, किया नहीं देते? दोस्त ला हमरा कुछ नहीं बोली, हम कह देलियै अहाँके कुछ बोल देबो, हमर दोस्त सबके खातिर कुछ नहीं बोलब। वो सब हम हमरा लेके बहुत अच्छा आदमी छै वो सब। हाँ न, जाउ न तऽ दोस्त महिम अच्छा ये ना। हाँ। तो दू टाइम कहियो खुआ दियला। के? अपने औकात पता चल जाए। खिया देते ओमे दू दोस्ती टाइम दुइये की। घंटा। दू टाइम की, चार टाइम खिया दोस्ती देते हमरा। दुइये घंटा वो हाँ। आजमा ली जे फ्री हाँ। के रोटी जे तोड़ै छी ना आ देह फफुआइ जाइया। हाँ, खाना बनाए कि नहीं, बात ए बोलू। बागाना त चूल्हे में लगा दू। तोर बाप रे, तोर बाप हम नहीं बनाए खाना। बर्दाश्त कर छी, की देखै बोलै छी ना तू? केना नहि खाना हाँ? बनै छी, तोर खाना नहि बाप बनतै। छियै, चूल्हे में लगा दू। हाँ, तऽ माता देखै छी ना रानी के केना नहि डोला खाना में। बनै छै, हम आबै छी ना ओने से। सारा धुआ। ई हमर अहाँके खाना माता नहि बा। बनतै। हाँ? खाना नहि बनतै, अहाँके ई घर से फल्ला- निकाल दे। ना, ई फल्ला बाबू हमर घर से माता निकाल बा। देबै अहाँके हम, खाना नहि ना बनतै। कहै छी। आबै छी ना हम ओने से। चूल्हे में लगा दो। सर अधुआ के नाइन टा के रहे, गौना होके आयल रही त नाक पोछी, गाँड़ पोछी सर अधुआ के। आ से चार चैला कह देलकै, पढ़ा लिखा के 3 साल की करकै, हॉस्पिटल में इंतजार करबलकै, कंपाउंडर के काम करतै, ई करब उ कर, टाइपिंग सीखब तऽ कंप्यूटर सीखब। हमरा घर वाला के पैसा के राइ छिया कैली, देखिए ना तोरा एक एक पैसा पपनी से नहीं चुनवा लेली त सर अधुआ रे। तो ने है से कहियो खेत हमरा से भेल तऽ नहि होइ छै हमरा से। एकदम तनिका देखै छी कोना बाबा। हाँ। एने किया केने जाइ छियै? जाइ छियै, हमरे कनि काज छै, चौक दिशा जाइ छै हमरा दोस्त लगे। की बात छै, कहू ना। एक बात कहियौ? कथी? तनिका खेत ताम दियौ ने। ए, खेत तान दिए ना, हम की कतनो कोतर से साइ छी जे हम खेत तान दिए तोरा? आ टुनकी वाला तनिको अहाँके लाज न होइया? माने कि प्यार से कहलियै बौआ खेत ताम दियौ तऽ अहाँ हमरा के स्याह या कनिया बना हम तऽ आज तक अपना घर के काज नहीं करलिए तऽ तोर काज कर दिए, तऽ हमहूँ तऽ तोरा प्यार से करलिए जे हम की तोर स्याह छियै जे हम तोरा खेत तान अहाँके दिए। लाज होइया कि न तनिको? आ देखियो, अहीं हमरा कहली ना जे ताने वाला, हम की अहाँके कहलियो कि जे हम तान तान दै छियो? हम रुकलियै अहाँके कि अहाँ हमरा रुकलियै? कौनो हिते आदमी के न कहै छै तनिका ताम दियौ खेत, तनिका ताम देबै तऽ की अच्छा तऽ बिगड़ ठीक जेतै छै, हम अहाँके? खेत तान देब। कहलियै हमरा कनि अखनी आ साँझमे दू टाइम कनि खाना खिया देब। खाना खिया देबै? टुनकी वाला बोजर खसुआ, माने कि अहाँ हमर जान छियै, माने कि प्यार से तनिका कह देलियै खेत ताम दियौ तऽ अहाँके हम खाना खिया देबै। हाँ, आ है, तऽ दू एहिमे टाइम। तऽ एहिमे कोनो बात भेलै? अहाँ बार बार टन टन करके मारै छी। हाँ, तऽ कहलियै ना हम जे अहाँके खेत तान देब, पहिले अहाँ खिया दियौ ना अहाँ हमरा। पिटाए वाला टन टन के कामे करै छी तऽ नहि पिटबै? बाप रे बाप, अहाँके केकर प्यार मुँह से देखा कहलियै जे ना रे। तऽ अहाँ बियाहे करे पर चलि गेलियै आ खाना खिया दियौ। बड़ा तेज बनै छी अहाँ नहि? तऽ खिया दियौ ना, हम कर देब काम। नहीं, खाना उना नहीं देबै। अगर तामे के अयतै ताम दियौ, आ नहीं तऽ कोई बात नहीं है। खाना उना हम नहीं देवे वाला छी। के नहि देब। करतै? ठीक छै, नहि देब तऽ कोनो बात नहि छै। राख। ठीक छै, जाइ छी। बजर खसुआ रे, सब दिन सोचैया जे टुनकी के आश्रम है जे जिंदगी एकर बिता देतै। कहै छै बियाहो शादी कऽ देबू तऽ कहै छै एक साल में शादी हुआ, दूसरे साल में गहना, तीसरे साल में बच्चा हुआ, हुआ दूध उठौना। तऽ तोरा बालो बच्चा के हमर दीदी। मर्दाबा देखैत फिर दीदी छियै? कनिया। हँ, झाड़ू लगबै छियै एखन। आउ ने, बैसू ने, बैसू एहिमे बैसू। आ डिलरवा एहिठाम से जाइ छलियै ने तऽ सोचलियै दीदी से मिल लै छियै। ठीक सब छियै? हँ, ठीक छी। दीदी ये, हँ। सुनलहुँ हँ अहाँके दियर के खाय पियै लए नहि दै छियै अहाँ। अङ्गने अङ्गने सबसे बौआ यऽ, छिछिया यऽ रोड सब पर, पेड़ा सब पर। देखियौ कनिया, छिछियाला तऽ उ सब दिन से छिछियाइते छै। हँ, ओ तऽ हँ, ओ तऽ देखने छियै। जँ अहाँके कोनो किछु कहले होय तऽ बुझलही होबै सब बात, तऽ ओतबा बुझलियै, लेकिन हम जे कहब नहि नहि, हमरा एखन नहि किछो कहलखिन। हम मिलबे नहि केलियै हुनका से। नहि, एगो बात कहै छी, कोनो कहनाही होय अगल बगल के, हँ, अब पड़ोस के। अहीं कहियौ, हमर घर वाला छोटे रहथिन कि दुनी तऽ बुढ़वा बुढ़िया मरि गेल। हँ हँ मौसी पोसल। हँ, ओ तऽ बात। तकरा बाद अपना डीह डाबर पर आके ओहि अंगना में जगह नहीं रहे तऽ एतऽ ई खेत बचल रहै तऽ ओहिमे घर बनेलखिन की। हाँ तो हम देखने। छौड़ा के हम गना होके एलियै तऽ केतबा टा के रहथिन की। हाँ। पढ़ेलियै लिखेलियै, भैया ई पढ़ाइ नहि करबो ई करबो, जे करबै से कर। ओ तऽ अहाँ सब किछु करबेलियै। की? हाँ। सब किछु। हमर घरवाला मूर्ख रहि गेलै, लेकिन हम सब सब जतन लगा देलियै। हम अपना देवर के पढ़ाबऽ में लिखाबऽ में, कंप्यूटर सिखलै, ई कलकै ऊ कलकै, प्राइवेट बैंक में सेहो 6 महीना ई काम तऽ बात काज ठीक कलकै। छै, अहाँ जमीन आसमान अहाँ सब एक कऽ कऽ देलियै हुनका पढ़बै। जोत के 3 कट्ठा जमीन रहे, जाहिमे 1.5 कट्ठा बेचलियै ओकरे चलते ना। हाँ, आँय? हाँ, हुनके बुढ़वा बुढ़िया के चलते। सुख श्राद्ध में नहीं बिकलै, लेकिन एक छोरा के पढ़ाई में पढ़ाई बिकलै। में बिक गेलै। आब कहिया 3 गो घटक चलि गेलै हुआ, किया घर दुआर देख के नहीं गेलै हुआ? सब रंग के लोग छियै एहिमे। हाँ, जे अपना हाँ। बेटी के दिया चाहे छै, लेकिन तोरा करतूत चलते तो पाइए नहीं कमेबी तऽ कोनो अपन अपन बेटी तोरा घर में देतौ? नहि, ओ थोड़े देतै। अहाँ अपन अहाँके जे अथी पर कतेक दिन खेतै? वएह ने। लड़का के कमाए के कोनो चाही। चाहे छै कनिया कि हमर बेटी सुख में छै। लड़का दुइए पैसा कमाए, लेकिन कमाए के होइ छै। कमाए, हाँ। हाँ। आ दीदी, एगो और बात सुनने छलहुँ। हाँ, कहू ने। ओ दारू तारू पी के पड़ल रहै छथिन, सुतल रहै छथिन। देखियौ, जकरा कहावत छै एकटा कि बाल न बच्चा नीन पड़े अच्छा, अनहेती के एकरा भेट रहल छै खाय लए, खाइ छै पियै छै, अपन जतऽ मन होइ छै पघुराइत रहै छै, ताश खेललक, जुआ खेललक, एने केलक ओने केलक, दारू पी लेलक, कतहु अपन पड़ल है जरल है, कोई मतलब बाप रे बाप, एखने से एते नशा करै छथिन बौआ, ई तऽ गलत बात छै ने। हमरा भेटथिन तऽ हमहूँ समझेबै हुनका। अब अहीं कहू कनिया, सब दिन गोतिया दिया छियै, कह कह के नहीं चाही, लेकिन कहऽ पड़ै, आइ ने काल्हि तऽ भिन भिना होबे करतौ ओ हमरा तऽ तोरा हेबे मे। करतै, तऽ हम कतबो। चाहै छियै कि आश्रमे में जोड़ले आश्रम एके गो परिवार में बियाह दान भऽ जैतियै, धिया पुता होइतियै, कहै छी गु गोस्तर कऽ दितियै, ओएह ने। मौगी के बसा दितियै, जेना तोरा पोसलियौ तेना कहै छी बालो बच्चा के पोस पास दित। आब जिंदगी भर तोहर बेखा तऽ नहि उठत अरे हमर घर वाला। हुनका खुएबै तऽ खुएबै, हुनका धिया पुता के थोड़े अहाँ ठीका लेबै। के एते करतै कियो से नहि कहू ने। लेतै, कियो नहि लेतै, यहे कोनो नहि बात के लेतै। चलते हमरा से भोरे मारे लड़ाई कलकै, हम भनसा भात नहि केलियै। हँ। हम चूड़ा चूड़ा चीनी खा लेबै, लेकिन हम आइ भनसा करबे नहि करबै। आब नहि कमतै तऽ हम कते दिन इंतजार करी? हमर घरवाला के समझै छी बोखार लगै छै, कंपनी के काज छै, बोखार लगै छै। बाप रे, एते टा के बढ़ि के एते उम्र के भऽ गेलखिन, लेकिन दिमाग नाम के चीजे नहि की छै। कहै छै आ? जिंदगी छै तऽ कहियो तऽ कमेबे करबै, कहियो तऽ कमेबे करबै। रे, समय चूक जाइ छै तऽ वापिस अबै छै कनिया ये? नहि आबै छै। आँ? बुढ़ारी में कमेथिन की? कनि मिलत ने तऽ थूक धऽ देबै। हमरा तऽ मिलथिन तऽ हम तऽ कमाइ तऽ समझेबे कोनो हमरा करबै। देत? ओएह ने, अपन बहु बेटी लए जमा करथिन, ओएह ने। तऽ सेहो कहलियै। और ठीक बैठ छै के ना। चाय बना दै नहि छी। नहि, चाय तऽ हम नहि पियब। हम डीलरबा एहिठाम गेल छलियै तऽ सोचलियै अहाँ से कनि मिल बटाइ जुल छै लै छी। कोटा? नहि, कोटा नहि बटाइ छै, घुरि कऽ चलि एलियै हँ। की कहू, ठीक छै, जाइ छी। बटतै ने आ जायब तऽ हमरो कहब। जाइ छी, हमर बौआ कानैत हेतै। ठीक छै, जा। ठीक छै, फेर आयब की? ठीक, हँ आयब। ठीक। भौजी, ए भौजी। की? दियौ खाना, दियौ जल्दी खाना खाइ ला दियौ तऽ। खाना कतऽ से दी हम? कतऽ से? घर से बनलियै जतऽ से ओतऽ से दियौ ना खाना। दिमाग दिमाग खराब यऽ? कथी दिमाग में खराब छै हमर? यौ, कथी खराब छै? खाना मांग लै छी जखनी तखनी अहाँ कहै छी कि बोले दिमाग खराब छौ। तऽ खाना नहि बनतै की घरमे? ना। तऽ खाना नहि बनतै तऽ अहाँ सब कथी खा के रहै छी? कथी अहाँके? अलुआ? अहाँके कर्जा खेने है कोनो कि बूढ़ा बूढ़ तक अहाँके पेट पोसैत रहत? अहाँके कहि देली ना, जिंदगी में कमाए पड़ै छै लोक के। ए, खाली कमाओ कमाओ कमाओ, अहाँ तऽ एकेटा बात लके भी परेशान कर दै छी, खाली एकेटा कमाओ। बात लके कथी? अहाँके एकेटा बात हम कहि देती तऽ बड खुश होती कि बूढ़ा बूढ़ तक अहाँ रहू, हमर घर वाला ना थौआ थौआ भऽ जेतै, तब तब तक अहाँके पेट भरैत रहत। हमर तऽ दिमाग काम नहि करै छै। सुनू ने, हम कहै छी ए, दे नहि छु। भौजी ने दे नहि छु से कहि दै छी हम। दियौ ने खाना। दियौ। खाना कतऽ से दियौ हम अहाँके? नहि खाना देब खाना? कतऽ से दी? नहि देब खाना? हाँ? हमरा लोग कहे कि सपोला के पोसै छै ने, एक दिन इएह तोरा डसतौ। उ दिन हमरा याद पड़ रहल है। अगर जानने रहिती बौआ कि नाइनटा में आके पोसै छियै, सपोला बन के हमरा डसब, हमरा बर्बाद करब हमरा दुनू प्राणी के, तऽ उ दिन हम चूक गेल रहिती। अच्छा, हम बर्बाद करै छी अहाँके ना? ना, एते तऽ पाइ अहाँ बर्बादे ने केलियै। लोक लोक पढ़ै लिखै छै किया? कमाइ ला, खोटाइ ला, नाम ला, इज्जत ला, प्रतिष्ठा ला। हाँ। अहाँ की करै छी? दारू पियै छी, ताश खेलै छी, जुआ खेलै छी। आँय, ओतबे नहि न बियाह भेल अखन तक ले अहाँके, नहि घर पर खर नीक जकाँ चढ़ल, तऽ ई नाक कान नहि कटै छै लोकके? अरे, तऽ बियाह हेबे करतै ने। बियाह के कोनो उमर अभी हमर खत्म भए गेलै की? तऽ एक चीज याद रखू, यदि हम अहाँके माय बन के हम पोस देली, पाल देली, एते बड़के कऽ देली, पढ़ा देली, लिखा देली, भाई अहाँके बाप जकाँ कऽ देलक, तऽ हम भौजाइयोके रूपमे आबे जनै छी। आब बुझि लिअ कि हम भौजाइके रूपमे आ चुकल छी। मने खाना नहीं बनाब ना? ए मौगी छी अहाँके की खाना बना के दियौ? हमर चिल्लाउ मत मर्दबा- बेसी। हमर मर्दबा- चिल्लाउ मत बेसी। हमर तखन से अहाँके मर्दबा- बात हम सुनै छी। हमर मर्दबा बसिया रोटी खा के कंपनी में काज करे जाइया, हिनका हम परोठा छान के दै छी। कथी नहीं छान के दे? हिनका परोठा छान के दै छी खाना नहीं बना के दे तो घर में रह ले दे निकाल दे बाहर से घर से घर से निकाल दे बाहर के घर में रख देबौ हाँ, बुझले इससे पहले हाथ लगाओ ना आते तो हाथ लगेबे रे तो निकल- हाथ निकल घर से लगेबे। हमर- हमर घर जकर से दूर निकल। हम पोछली से हमरा हाथ लगा घर से निकलो हम सर ए घर से निकाले के नाम नहीं तोर बाप के घर हो कि हमर बाप के घर है तो तोरे बाप के छो तोरा ना हमर बाप के घर छे तोरे बाप के छो तोरा ना हाँ तो निकल ना तो तू जाओ अपना बाप के घर हमरा से के रोटी पर एते तोरा गौरव छौ अपन कमाई खेबे तहिया केते हो तोरे जोन हाँ कमाई खिलाबे तोरा कमा के पोटा खिलाबे रे। नहीं कमाई छी ताई रे हाल अनहेती के खाए भर गांव बौआ ना। अनहेती तऽ की? अब गेला उ राज अब केना गेला रे खाना अब मिलतै? राज एन्ना खुललैया खुलले बुझै ना छै ना अब एन्ना खुलले देना खुल के अब घरे चल जा माइक के अब एतना नहीं रहे वाला छी हम माइके तोर। के नाम कहै आबे दियो भैया हमरा के भाई बाप के ना आबे दियो ना ओकर भाई बात तोरा बाप- फरियाद दै छी हम आबे दियो ना रे केकरा केकरा ककरा बजेबे सब ककरा? ककरा बजेबे भैया के आबे दियो ना हाँ, आबे से- सांझे में तोरा पता चल हाँ, तो जेतो साँझ में अबै छी कंपनी से हाँ। तऽ हम बात करै छी हाँ, ओकर बाद दूध के दूध पानी के पानी भे जाते जी हाँ भऽ जातै हाँ कि तू यहाँ भैया रहे कहतै। कि अब माइके जाए देखिए भैया ना। कहता जे बाप रे सुतै ने रही एकरा आ दूध पिलाई में चुसनी लगा के हाँ, दे रही कहते नहीं ते कहते नहीं ते हमर ना भैया कहै केना छै वो हम ना जाने छी जो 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 हाँ, ते बचपने से रोकने बड़का भेले भैया लगे अखन तक ले तू अखन तक ले माय बनल छलियै हुआ हाँ। बहुत जाइ छियै ठीक भीने छै। हुआ के छौ ने ओहि घर में रह ने हाँ कथी भी नहीं जाए तऽ? एना भीन में जाए जो दुनिया देखी हाँ। दस नहीं खियल ठीक छै। दस नहीं खुअल का कथी नहि पेट खियल? में गान में आग नहीं लगा कथी देलकै? नहि खियल? पेट में गान में आग खियल के नहि तऽ दोसरे जोरे खा के आयल छली। हां तऽ पेट में कहिया खिया लगलू जे खाना जाइ छी बनाबै फेर लए। जाइ छी फेर हाँ, तऽ जो ने। हाँ देखै छी ना केना हाँ, जो, जो। आबे दियो साँझ के तोरा पता जो। चलै छौ अब हम जब तक अपना रूप में नहीं अबू तब तक तोरा चाल नहीं सुधरतौ सरद हुआ रे एत भारी छै एत भारी छै किछु पूछैके नहि घरो तऽ हमर दूरे छै पासमे नहि ने छै अरे बौआ बौआ सुनू ने सुनू ने ए, बहुते भारी छै कनि हमरा उठा कऽ घर पर पहुँचा दिअ ने आ लिअ ने पकड़ू ने ए पकड़ू ना छोड़ो पहुँचा दिअ बाप रे बाप पूरा की टोल केलियै अहाँ अहाँके कहलहुँ कि की उठा हम के तो नौकर छी कनि टोला मोहल्ला घरमे वाला राखि सब हमरा की नौकर समझ ली छी की एकर ई काज कर दियो ओकर ऊ काज कर दियो कनि तऽ कहलहुँ उठा के राखिए दै लए ने घर पर पहुँचा दै लए उठा के तो रख देलियो तो रखियो जाओ ले जाओ राखि देलियै फेंक देलियै फेंक देलियै एक टाइम के तऽ कोई ई नहि पूछे कि जे सारा पेट में आग लगल छै तऽ कोई एक पेट टाइम में जे छै आग चलू लागल तऽ बौआ कनि खाना खा लियौ हमरा घरे खाना नहि हाँ, खेने छियै? खाना खाय लए तऽ कोई पूछे नहि छै आ काम कर दिए तऽ कनि ई रख दिए तऽ कनि ऊ रख दिए नौकर छियै हम सबके की अहाँके घर गेल छलहुँ हम घर बुझलियै अहाँके भौजी सबटा कहलखिन हमरा कहलखिन तऽ की भेलखिन तऽ अहाँ कमाइ खटाइ किया नहि कथी ला छी? कमाएब? कथी ला आब एते कमाएब? बड़का भऽ गेलियै हँ बियाह हाँ। शादी होय वाला हाँ बियाह शादी भऽ होल गेल हँ तोर बहन से बियाह कराब की हमरा जे कमाई हाय, खटाउ अपन ना बहिन से बियाह करा के चले। हमर नसीब जरि गेल हँ हाँ, तऽ एहने आदमी कथी ला कहै छी कि जे कमाओ ना खटाउ ना तोर बियाह दान हेतौ तोर बहन से हमरा बियाह लगा देब की बियाह कराब की तऽ कमेबे तऽ कराइए देब कमाउ तऽ करा हमर देतियै। ओहन शकल खराब नहि छै हमर जे तोर बहिन- तोर बहन से बियाह कर अखनियो हमर पांचटा बहिन छोरा से महा- बात करो छौ हमरा नहि जानै छै कि तोर बहन हमर बहिन महा सकबो नहि करबै बुझलियै केना सकब पांच गो छोरा जे अखनी संभाल के रखल पाँच छौ गो तऽ हम पाँच ओकरा गो से रखै छै सकब 10 गो रखै अहाँ से मतलब जाओ अपना काम करू हम अपन हम अपन एक तऽ टाइम काम खाय ला करबे कोई पूछते करबै। नहीं यार, सार जखनी सुनू ने देखियो बौआ, रास्ता घाट में सब। झगड़ा झंझट नहि करू झगड़ा झंझट केला से ने किछो नहि होइ छै बुझलियै हाँ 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 कुछो नहि होइ छै तऽ अहाँके भौजी कते मुश्किल से पालने छथिन हाँ। हँ एतबे तक अहाँ छलियै तखने से भौजी अहाँ लग जमीन जथा सबटा बेच के अहाँके पढ़ा लिखा के अथी वो अपन केलखिन। बाप के घर के खेत के जमीन बेचले कि हमर बाप के जमीन के खेत बेचले हैं? अरे कोन- हमरे वाला घर के खेत ना बेचले पढ़ा लिखलिए जे करले तऽ हम अपने ना जमीन बेचले कि जे वो अपना बाप के घर से आन के जमीन बेचले बेसी लब लब मत बेचो अहाँ हमार वाला बात में जाओ अपना काम करो बाप रे केहन मुँह फट छै केहन के मुँह अहाँ फट से छै। बियाह जे तियाह देखियौ सब करत, खाली बाप रे कमाइ ला बाप। कमाइ ला हमरा कोन काम या किछु जो ना करू, तऽ हमरा जो ना से की तऽ मतलब जो यऽ? ना के जो ना के मुगिया अपना काम करना जो ना इटा साला यहाँ पेट में आग लगल छै हमर कोई खाइ ला पूछे नहीं छै करकटो फेंक देलक उठा कऽ बम पोता एगो पतिया हट चल हमे गे की कहियौ ई बजर खसुआ ई मोटका नी कमाइ छै नी खोटाइ छै हमरा तऽ मुसीबत बनल यै आ गे असगर असगर पाहुन कते करतै से तो कही ने पहिने हँ है बियाह दान कऽ दियै जे बियाह दान असगर पेट तऽ ओकर पालने नहि पार लगै छै सोचै छियै अपना पैर पर खड़ा भऽ जेतै तऽ कहै छै जे टेंशन होतै ओकरा खर्चा पानीके कहै छै एहसास होतै आ बियाह जे कऽ देबै तऽ ओकरा बाल बच्चाके के हमर घरवला खुअतै गे हाँ ना ना दीदी? बियाह शादी के बारे में हम नहीं सोचे छी। दीदी ए ठीक छै मैं बाद में बतियाइ छियौ की गोर लागै छियै ठीक दीदी हाँ के रहलै फोन पर बैसू ने मार छलैया की बतियाइत रहलियै अहाँ किछो किछो घर दुआर के बात आब की कहू घर के सब बात केना केना अयली केना केना एनाहिए घुमै लए चल एलियै घूमे ला हाँ। खाना पीना भेलै खाना पीना भए गेलै भेलै हँ अहाँके भेल ना काल्हि हम काल्हे से घर में आँच नहीं फूकै छी चूल्ही में फूकम कला ना अब तऽ कांडे भेल भेल है। किछो कहलियै या? नहीं, कुछ नहीं कहलिए। हम कहै छियै ना से बुढ़बा कलाल नहीं लोके है। होतै कि हमरा छिछियाइत? छिछिया चानी में कि घूम भगा लगबैत देलियै होतै। हाँ। हाय भगा हम कैला दिए। इएह लोक कहै छै जे टोल पड़ोस के लोक के नीक करू तऽ बेजाय लगतै, बेजाय करू तऽ नीक लगतै। अहीं कहू कनिया, अहाँ चार भाई, अहाँके घर वाला हाँ, चार। सब भिने भऽ गेलै तऽ, लेकिन कमाइ छै ने? सब कमाइ छै। अपना बहु बेटी के देखै छै ने? हाँ, कमाइ छै। छोटका के बियाह नहि भेल है तैयो कमा के दैया कि नहि दैया? हाँ, दै आँय? छै, हाँ, दै छै ने? सही सही बाजब। अगर हम गलत कहैत होब तऽ अहाँके चप्पल रहत, हमर माथ रहत। ठीक। अखन हमर घरवाला पढ़लकौ लिखलकौ, सब किछो कलकौ। तोरा कहले कंप्यूटर सीखब, टाइपिंग सीखब, ई करब, ऊ करब। बुढ़बाक लड़के ना? दुनिया जानै छै। हाँ, आँय? हाँ, हाँ। हमर घरवाला अपने मूर्ख रह गेल, तोरा पढ़ा लिखा सब कुछो कऽ देलकौ। आब जे तू नहि कमेबही, बड़ तुहार भाग भाग जाइ छौ। नहि कमौती तऽ कोनो बेटी अपना देतै? नहि, कोनो देतै? नहि देतै। कोनो नहि देतै। नहि। आब नहि कमाइ छै ताहि दुआरे घटक तऽ जेबे करै छै, घरके स्थिति गड़बड़ा जाइ। आब हमरा घरवाला के ने तबियत ना ठीक रहै। ई साफे ना कमाइ छै तेरा खाना पीना बंद आ कर ओतबे नहि, आब दारुओ पी के अबै छै आ हमरा से ढसवाही लड़ै छै। तऽ ताहि दुआरे पी कहलियै के? या देखियौ, हम देवके देखे जरै नहि छियै। भनसा हम कऽ सकै छलियै कनिया, खुआ सकै छलियै, लेकिन कते दिन हम खुआबै? आइ ने काल्हि तऽ ओकरा अपन बोझ उठाबऽ पड़लै ने। तऽ आइ हे दीदी, इतना अहाँ चिकनलियै, इतना बात कहलियै, तऽ ओकरा घर से भगा कऽ ला देलियै अहाँ? भगेलियै कहाँ? तऽ ओने बौआइ छै, मारे कोन होइ छै ओने जाके। देखियौ, हमरा तऽ साँप छुछुन्नर के हाल भेलै। हम भगोबै किया? एतबे बात जे कहलियै कि बौआ जाउ, जब तक कमायब खोटायब नहि तब तक हम भनसे नहि करबै। ओहू दुआरे की जे कमतै खोटतै। तऽ अहाँ कनि डटले होबै, गाड़ी पर नहि ये कनिया, ये हम अहाँ शपथ कहै छी, अपन क्रिया कहै छी। हमर हम क्रिया कला खाइ छी अहाँ? अहाँके तऽ एगो लाज अहाँके भरोसा नहि होइत होय ताहि दुआरे है। हम भगोबै किया? हम तऽ अहिना कमाइ दुआरे कहलियै कनिया ये, बुझली? आरो कोनो बात नहि छै। तऽ बड़ा रोइत कनैत रहलै ने, अहाँके सोचे आ प्यार से समझाबे के बच्चा जकाँ चाही। पोसले छी, करे जा तऽ फटबे करी, लेकिन की करिए, ओकरे ला कहै छी बजर खसुआ। अच्छा ठीक है, रो मत, हम जाइ छी। की हमरा काज छै ने, तनिका समझाबे ला रहलियै अहाँके। ठीक छै, जाइ छी हम। ठीक छै, जा। देखियौ, आब शरदुआके पता चलैत होतै ने, अनेतीके जे खाइ छलै, बौआइ छलै, से आब पता चलैत होतै। भौजी। माय गे, तऽ शान्ते बुझाइ छी। की कहिए भौजी। की भेल? हम कहलिए सुबह से घूमै छी, कोई दोस्त यार कोई खाए नहीं दै छै, पेट में बड़ा दर्द करै छै भौजी। आब अहाँ बुझायल? अहाँ ठीके कहै छलियै भौजी, पेट दर्द से अखनी हमर की कहियो कुछ मुंह से जबान से आवाज नहीं आबै छै। दुइए साँझ में? आ, की कहियो। आप सोचियौ कि भैया बसिया रोटी खा के कंपनी में केना 24-24 घंटा काज करै छथिन, 12-12 घंटा काज करै छथिन। ठीके कहै छी। पाइ दुआरे ओवर टाइम लगबै छै 4-4 घंटा, बुझलियै? अहाँ ठीक कहै छियै भौजी, हमर गलती भए गेल। आब अहाँ अहाँ जेना पढ़ल कहब। लिखल छी, एतबे सोचियौ ने कि भैया मूर्ख छथिन तऽ एते घर के बोझ उठेलखिन। अहाँ तऽ पढ़ल लिखल छी, अहाँ तऽ आराम के काज कऽ सकै छी। अहाँ जे बोलब भौजी हम ते करब, जतऽ काज करे पड़े हम ततऽ करब। कनै किया छी? बाप रे। खाय लए दियौ हमरा, बड़ा जोर से पेट कोनो दर्द बात नहि करै छै। छै। अहाँ जाउ घरमे सुतू, अहाँ लेल हम बना दै छी खाना। बना बुझलियै? दी। हम आँख काल्हे से- खुलल ने बौआ। हाँ, हाँ। दुनिया में ककरो कोई नहीं कोई छै, दोस्त कोई यार काज दोस्त नहि दै यार छै। जब तक पैसा छै तऽ सब छै, पैसा नहि छै तऽ कोई नहि छै। अपन होइ छै अपन दर्द। हाँ। अपन होइ छै। अहाँ सबके अपन बुझबै तब अहाँके लोग अपन बुझत। आँय, अहीं दुआरे कहै छली, जाउ हम बना दे। कल भैया के बोल देब, अपना ओ जो ऑफिस में जते काज करे छै ने, ओते हमरा ला बात कोनो बात नहि, दुनू भाई एके ठाम रहब। आ तकरा बाद हमहूँ एतऽ की करबै? गाँव वाली काकी के चाभी दऽ देबै, गोसाई निपतै आ हमहूँ चलि जायब। रोटी बना के देब, दुनू भाई कमायब आ बियाह भऽ जायत अहाँके, कहै छी ठीक छै, बियाह हम करा देब। अंदर में सुतै छी लेके, बड़ा पेट दर्द। ठीक।